करम कुटम फसरी लगबै पर उतरि गेल हन हमर कनिया, बुझलियै? ओकरा हम शपथ क्रिया दऽ के एलियै हन कि आब तोरा हम नहि छोड़बो, तोरे धऽ के रहबो आ अहाँ से हम जे है ब्रेकअप करै लए चाहै छी। कतऽ चल देलियै? देख, घूमे लए जाइ छी। की भेलै? कतऽ अहाँ घूमे लए जाइ छी से कहू। एगो बात कर, रस्सी लऽ ले, हमरा टेंगरी बान्हि ले आ राखि ले, बुझलही? मनसा, रस्सी में तो टंगरी बन्हबौ आ नहीं बन्हबौ, लेकिन तोरा आंचरा में तोरा डोर के जरूर फंसा के रखबू है ना। पागल भऽ गेलै। जभिये तू जाइत हमरा टोकि दै छी ना तऽ हमर नरसिम्हा तेज भऽ जाइ, बुझली कि सही नहि? बात, सही बात। जखनी कोनो मर्दावा के मुंह मारे वाला के टोक दही त अहिना आग लग मुँह से मारि के बाज, मुँह से मारि के कहत हमरा एहन के हैं? नहीं नहीं। तोरा एहन होन लगै छियौ हैं? जे गुल अहाँ खिला रहल छी ने हमरा संगे, अहाँके जे होइत हुए कि जे हमर मौगी नहि जनै छै, तऽ ई अहाँके भूल छी। हम सबटा कहानी जनै छी जे अहाँ घरसँ किया निकलै छियै आ कतऽ जाकऽ मसमतिया से हम मिल कऽ अबै देखै छी, छह? है ना? के कहि देलको के? हमरा के कहतै? के कहलको तोरा? हमरा के कहतै? आ जेकर सिया रहै छै ने ओ मौगी के चारि गो आँखि रहै छै, ओ मर्दावा पर हरदम निगरानी तऽ रखने रहै मौगी छै के जे हमर काम है कि मर्दावा घर में उठेल रह के घर में मौगी। कथी के हल्ला होता दुनू के हैं? हरदम एली अगना चाय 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 कर लग। पुतहु के, पुतहु के समझा। हाँ, पुतहु के पुतहु जे हम खराब कतौ छै। जाइ छै तऽ ट्रक दे। पुतहु खराब छै। ओ पुछतो ने तोरा कर जाइ छी से। ओ काली बिल्ली जकाँ रास्ता काटि दे। नहीं नहीं, जला काली के- बिल्ली जे रास्ता काटे तू काम कर जाइ छली। अखन तऽ कालिया कहाँ बिल्ली जाइ छी बनलियै काम मर्दावा। करे? नहीं, घूमे ला जाइ छै। घूमे ला तऽ नहीं पुछतो कतऽ छी घूमे ला, भरि दिन लापता रहै छी तू। नहीं नहीं। मतलब घूमहु ला जेतै तऽ पूछते हो ई के हमर माय है जे ऑर्डर चलेतै हैं? घूमै फिरै के उमर कुमारे में रहै छै आ जखनी केकरो हाथ हाथ में पड़ि जाइ छै तऽ ओकरा ऊपर भार भऽ जाइ छै, घर जिम्मेदारी में भऽ जाइ छै। कोचल रहता, बियाह भऽ गेलै तऽ घरे में रहियै। नहि तऽ अहाँ कतऽ उठबै बैठबै तऽ कमाई के बारे में सोचबै जे हमर बहू बेटी केना जीतै, हमर बाप केना सोच जीतै। लेबै, कमेबै, टेंशन लैके नहीं है, अरे बुझलक ने? देखी, कमेबै टेंशन नहीं लेके। देखी, अभी 2 गो छी ने, हमरा लगा 3 गो, काल्हि 4 आदमी भऽ जेबै पड़े। तऽ तोरा मन परसू की पाँच हमरा प्राणी हमरा भऽ जेबै। नहीं, नहीं, हमरा दिमाग नहीं है। हैं? हमरा दिमाग नहीं दिमाग है। होतौ, या तऽ भऽ गेलौ तोरा 1 साल शादी का घरे पर छा बैठल। हाँ, किया बाबा। घरो नहि जाइ छै? दिमाग जे रहितै तऽ ओहिमे समतिया के पीछे जैते रहे। देख जा, आँय? हाँ, आ जकरा ई तऽ घरमे भूलिए अपना गेलै। बहू रहतै जैसा से। फंसले हो। देख, फंसबै भूले वाला छै सुन बउआ। हमरा ओ, कहै एहन छै। हमर चाल चलन आइ, केना अच्छा सुन, हम शिकायत सुनलियौ हन तोरा हल्का फुल्का, अगर सही निकलि गेलो तऽ बुझ मारि पेट से सही कऽ देबौ तोरा। सही की? बुझि गेलही? 100 में 100% सही। गांव के लोग ओनाहिते लड़बे ला चाहे कुछो कुछो हैं? कहि देलक कि अपने बाप बेटा में लड़ल, बहू में लड़ल, से चाहैत होता। नहि, हमरा नहि, सुन, देख, अगर दुनिया लोग झूठ बजै छै, अहाँ सही छै तऽ बाप के माथा पर हाथ दऽ कऽ क्रिया खाइयो जे अहाँ कोइ मौगी से कोनो सम्बन्ध क्रिया नहि कथी लेखा? ओहन छेबे नहि छै तब क्रिया खा। अरे बाप, तू अच्छा। केहन छ से तऽ तोरा- हमरा से बड़का तोरा केओ नहि जानै ए, है ना? पौती में धरे ना। एगो अपना है। से के ओकर बहुए चिन्ह सकै छै जे हमर से कोन अगर- कैटेगरी के छै। जब तू ही नहीं चिन्हली तऽ के चिन्हते हैं? कोई बात नहीं, तू खूब घूम फिर, तू खूब ऐश कर। हाँ, तऽ टोकिहा लेकिन ने, तू कहि एक दह। टोकतो याद केना नहि? राख। केना नहि टोकतो तोरा? हैं? कमैनी नहि खटैनी आ फुटानी भरि दिन करतै चौक दुनू तऽ चौराहा। तेहने छै। हैं? की? मारि दह। नहि केना टोकतो? मारे वाला नहीं सवाल कमेबे है। तऽ नहीं कमेबे, हम जाइ छी। नहीं कमेबी तू? हाँ। दुनू के ठीक ढील है, कऽ घुरि देबो। कऽ घर। आ मैं डंडा से सीधा कर देबो, की बुझाय पर है? ए, खेनाइ तोरा बंद कर दे राति से। कोई बात खाय ला नहीं नहि दिया बा, एकरा, कोई सब एकरा फुटानी निकलि जेतै आ हम पकड़ खर्चा बंद कऽ दै छियै। एकरा की बुझाय पर? पैसा नहीं देता, पैसा मिलतै कि नहीं। नहि मिलतै ई तऽ नहिए ए, एलै। काकी। कथी भेलियौ? 3 दिन से अहाँके घर पर जाइ छी, पैसा अहाँ कैला नहि दै छी? आँय? 3 दिन से हमरा घर पर जाइ छियै? गायब हो जाइ छै पैसा जब जब मांगे जाइ छी तऽ। गायब किया भऽ जेबै? अहाँ से हाँ। हमरा डर होइए यौ, जे अहाँ से अहाँ हाँ डरे तऽ हम डर गायब होइए भऽ तब ने जाइ छियै, भागि जाइ आँय? छियै। अहाँ भागि जाइ छियै? मिस्त्री के दे देलियै, ठेकेदार के दे देलियै, हमर पैसा केना नहि देलियै? आँय? अहाँके मिस्त्री ठेकेदार पैसा नहि देलक है? कहाँ देलक हमरा? अरे तऽ जे ठीका पर लै छै तऽ ओ ने सबके ए, पैसा दै छै। ठेकेदार कहलक कि जो जेकर काम कली ओकरा से मांगा। ठीका 1 लाख में ठीका लेने रहे, बुझलियै? हम ओकरा पैसा लऽ कऽ दऽ देलहुँ, आब अहाँ ओकरा से फरियाब कि हमरा से आब फरियाबै लए? हम ओकरा नहि चिन्है छी, काम अहाँके घर में अहूँ कलू ना? 1000 आँय? रुपैआ अहाँके हम हाथ कऽ देने रही, हाँ। तऽ कहाँ से पाइ लऽ कऽ दिअ हम या? हाँ तऽ हमर 2000 अभी बाकी है। दू हम काम हजार तऽ कहियो गए ठेकेदार के, हमरा पीछा नहि काम अरे। करू से कह दै छी, कुछो नहि होय वाला या। काम कैलू अहाँके घर में, हम ठेकेदार के पकड़े जाइए? अरे तऽ हमरा घर में काम के लिए तऽ ठीका पर वएह ने कहलक लेबर मिस्त्री सारा चीज टेंट उंट हम उठा के आनब सबटा। तऽ हमरा सामने में पैसा केला नहि तगार देलियै? तगार करनी आँय? फरनी सबटा उ अनने रहे, उ अपन पैसा ककर अनलकै नहि अनलकै उ नहि जानलकै कि हम जानलियै। तऽ हमरा सामने में केला आँय? नहि देलियै पैसा? चुपचाप दे देलियै हमरा अहाँ फंसा सामने में देला। किया पैसा देतियै से बोलक? अहाँके हम अढ़ा के अनने रही कि वएह अढ़ा के अनने रहे? हम कुछो नहीं, हम अहाँ आँय? से पैसा लेब। एना नहीं होइ छै, बुझलियै? अभी हमरा हमरा से पैसा लै छी। बराती जाए के है, कपड़ा नहीं खरीदे के है, पैसा दियो। तऽ एहि ठेकेदार के कहियौ गे ने जे हमरा कपड़ा किनै लए ठेकेदार पैसा के नहि है, दियै। हमरा अहाँ किया कहब? काम करू आँय? अहाँके घर में जबरदस्ती ठेकेदार। बात, मतलब कुछ न कुछ टोन में टोन अहाँके लगले अच्छा, रहैया माने हम हरदम। झगड़ा करे लायक आँय? हुआ। तीन दिन से अहाँके घर पर जाइ छी पैसा नहि दै छियै पैसा हम कहाँ से पैसा हम तऽ कहै छी हम नहि देब नहीं हमरा पैसा दियो जे लेलक हमरा तकरा बराती दियौ, जाए के हम कपड़ा नहि लाबे देब, तऽ देखियौ नहि तऽ देब, फटल कहि फटल देलहुँ ई तऽ कहि फटल देलहुँ, कपड़ा है ला पैसा फटल अछि फटल अछि तऽ हमही फाड़ि देलहुँ हन हाँ तऽ हैं? पैसा देबै तब ने खरीदबै हमरा भरोसे छियै फायदा लेने हैं देखो हम हल्ला करेला नहीं हल्ला हम शुद्ध करेला मन नहि से चाहै जा छी। जा रहल छी शुद्ध पैसा मन से मांगे। जा शुद्धे मन से चलि जाउ चुपचाप से कहि एहने देलहुँ ना, हम। कोई नहि काम बुझलियै? करत अहाँके घरमे। के नहि काम करतै देखै छै ऊपर मे होया एक महला मे ढाल ले अकेले हम दोसर हाँ, तऽ बिल्डिंग ढहि बाकी जायत, छै। ढहि जायत। अहूमे लेबर करबै, मिस्त्री अहींके के पैसा घर ढहि रखबै तऽ। जायत, ओ टुटलाहा घर नहि रहत अनका शराब गरीब के पैसा हाँ बुझलियै बचेबै तऽ ढहि जायत घर नहीं रहत कौआ शराब पे बैंक नहि मारै छै से बुझि लियौ हम जेहने छियै तेहने रहबै अहाँ अपने आप के भऽ जेबै देखो हल्ला नहीं हम से शुद्ध मन जानै से कहै छी छियै? हमरा 2000 हमरा रुपया नहि दे जानै दियौ छियै, एक रुपैआ नहीं नहि तऽ देब, पंचायत अहाँ बैठाब हम। ठेकेदार से हो बैठाउ ना कथी हम ठेकेदार के बैठाउ जान ना। काम अहाँके ठेकेदार घर में के करू ना केला ओकर मतलब की हैं जा छु 10 गो लोग के हम कह लेना अहाँके केना गेल नहीं रही अहाँ कहले पैसा चलू नहीं हमरा घरे देबै काज करू गो कि ठेकेदार अहाँके बजा कऽ अनने रहै ने यौ अहाँ ठिका पैसा और नहि लेने देबै रहै हमरा कि नहि? पैसा केना नहि दै हाँ, छियै नहि देब हम एक रुपैआ नहि देब लक हम देखियौ केना जाइ छु 10 गो लोग के कह ले कहिया के ना 50 गो लोग के पचौआ घर कहि में के कहिया, पचौआ लेबर तऽ अहाँ मिस्त्री छी, के पौआ तऽ फटवा अहाँ ले छी। पैसा नहीं दे पाइ दै छियै है लऽ दूर जा कऽ, मुफ्त में मर जा 2000 दूर के रुपैआ मर जा मर लेबर जाओ मिस्त्री अहाँ, गरीब मर पैसा के जाओ, खाइ छियै मर जाओ एक चुरुक पानी में डूब के मर जाओ जा छु 10 गो लोग के थूके लगे में देखियौ मुड़ी केना लगा नहीं पैसा दिअ, थूक। निकाल ले हाँ, पैसा नहीं तऽ जेल में भेज दे निकाल लो ला लिया हाँ, नमरी ठेकेदार। लिया ना नमरी लऽ कऽ दै छै कह अपनी देवर की बारात लेके लो चली मैं खराबिए तऽ तभिए हमर दिमाग कनि शान्त होतै यौ कखनी हेतै पता केना चलि जाइ हइ लोक सबके जबकि कोइ देखै नहि कोइ बात नहि आइ तऽ होइए देखियौ ये बच बचा के आबे पड़ै छै ने अहाँके तहिना बच बचा के आबैत रहू लेकिन हमरा फंसाबैत रहू जा की भेल पूरा गाँवमे ढिंढोरा पिटा गेलै हन। हमरा कनिया तक हमरा बाबू तक के शक भऽ गेलै हन। बुझलियै कोनो कोनो हमरा देख के ने हँसैत उसैत रहै छै बुझली लेकिन हमरा पते नहि चलै छै कि मतलब हमरा बुझाइए कि किछु कहऽ चाहैत रहै नहि नहि हम बुझि गेलियै हँसैके मतलब ओ बुझैत हैत कि एहन है ओहन है बुझलियै लेकिन टेंशन नहि नहि लैके बुझलियै जब हम अहाँ राजी छियै तऽ ककरा से कोन दिक्कत हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। अरे तोरी के मजा आवे हाँ हम बहू के तो कहि देलियै दुनिया हम कुछ करी ओहिसँ तोरा मतलब नहि तो घर में छै घर में रह तऽ आ ज्यादा टेंशन देलकै तऽ हम जे माइंडमे बैठेने छियै कि मारि पीट के भगेबै नैहरा आ अहाँके बैठेबै हम अपना घरमे बुझलियै पहिने तऽ बाहर जाय पड़तै ने किएक तऽ देखियौ दिल ककरो एके गो से लगे वएह हैं? ने। आब दिल हमरा अहाँ से ले गेल ओकरा पर फील नहि जाइ है आ जबरदस्ती जखन जायब कहाँ जाइ छी लेकिन ओकर टेंशन नहि लैके है बुझलियै आ ई नहि सोचब कि भूलि जेबै हम नहि भूलब आ नहि भूलऽ देब बुझलियै किएक तऽ ओनाहितो बदनाम भऽ गेल छी आ जब बदनामे भऽ गेली तऽ फायदा उठावल जाय बियाह कयल जाय आओर की? प्यार कयल जाय हँ आ प्यार में अथी नहि बुझल जाय है कि के केहन है बुझलियै दुनू आदमी के दिल मिल गेल छै आब बस, जीना बस। संगे मरना संगे बस बस बीच में कोनो अथी छै हमरा हाँ, कोनो और मायने एक बात कहि दै छी अगर हमरा अहाँके बीच में कोई चर्चा करा कि एहन है कैस के बाजब ए दाबि के। हम तऽ लड़ि जाइ छी हाँ हम लड़ि जाइ छी उठ के बजबे तब ओकरा बुझेतै कि नहीं गलत है गलत है हाँ, कहलियै हाँ आब जाइके चाही की अब ये जेबै साँझ खन चलि आबै 7 बजे साँझ में हँ साँझमे नहि चलू, कोनो रहै छियै तऽ ठीके है अखन निकलू अहाँ हमहूँ जाइ छी लेकिन इएह बात बतबैके छल कि एते टेंशन छल हमरा बुझलियै लेकिन टेंशन अहाँसँ होइ मिललाके छै, बाद की हमर करब? टेंशन दूर भऽ गेल जब हम अहाँ राजी रहबै ने तऽ हाँ। केतबो बड़का मुसीबत अथी चलि जेतै पाछुए से पाछू हँ, तऽ ठीक है निकलू ठीक जाइ छी की ठीक बाय नहीं पैसा देते हैं जे न ते कर की बोले बोला काका हो कथी भनभना जाइ छै तू ठीक है माथा खराब हो गेल है एते स्पीड में की या माथा खराब अरे अंगूरी काकी नहीं हाँ हाँ। अरे जे जे घर बनल को अभी दू तल्ला हाँ हाँ काम कैले छल आ 3 दिन से जा छियै पैसा मांगे पैसा नहीं दे है अरे ओ तऽ महा बेईमान है रे ओ तऽ नहीं देतो पैसा देखो त गरीब आदमी के माने लेबर मिस्त्री में काम कर छै तब पैसा मन दे दे। पाइयो नहीं देतो आ केतनो कभी तऽ तोरे पर चढ़ि जेतो कोई हम ठेकेदार के दे देले हम काम के लिए ओकरा घर में त ठेकेदार के केना दे देता ठेकेदारो के दऽ दे लेकिन ठेकेदार तोर पैसा छोड़ि देने होतो तब ने कखनो तोरा मांगि लेला हाँ तो कहलकै कि जो जेकर काम के लिए ओकरे से मांगा मांगा। आ कहे हम ठेकेदार के दे देलिए ओकरा समझा के कहती ने कि एहन एहन बात है जे उ हमर वाला हिस्सा छोड़ि देने तोरा ओतऽ तो हमरा पाइ दऽ दे समझबे तऽ नहीं करे है कहे कि हम दे देलिए दे देलिए आ पैसा दे के नामे नहीं ले है 3 दिन से घर पर जाए छै आ घर पर मिले ना है अभी रास्ता में मिलले तो हमरे से झगड़ा कलकै उ चप्पल खिया दो तोहर लेकिन पाइ नहीं आ देतो बराती हमरा जाए के है उ नहीं आ देतो तब हम पाइ रे। कपड़ा खरीदे के मांगे छै 2000 रुपया बाकी है अरे बेईमान नंबर 1 है उ बुझि गेली कते के ठकि लेलकै कते के बेमानी कऽ लेलकै जब ओ ठेकेदार के बुझि दैके गेली? छलै तऽ हमरा 1000 रुपया पहिले होय देलकै आ 2000 बाकी है तऽ कहै हम ठेकेदार के दे देलियै इहो कोनो बात है ओकर चाल चलन खराब है काम करवा ले है लेबर से मिस्त्री से आ पाइ देबे में घिघरी कटेलक जल्दी देबे नहि केलक ई तऽ हमहूँ बुझै छियै तऽ हम नहि बुझै छलियै ने हम तऽ पहिला बार ओकरा घरमे कामे केलियै भाइ जेतै ओकर घर देखबा आब जे है ने कहियो करिहे नहि ओकरा घर काम तऽ कहियो कहतो ने ए हमरा फुर्सत नहि है चल जो हट आब एक बेर धोखा मिले है ओकरा घर में काम करे जेबै तऽ कहलियै जा छियै 10 गो लोग के कहे लेल केना नहि पैसा देतै माने मेहनत के पैसा है ना दू काका लाख कही है आ हमहूँ होतो तऽ हाँ, चलबो तऽ तोरो कहि दै छियै हाँ। कि पंचायत हम जाइ छियै जेना बात बैठे है ओकर 2000 रुपया गरीब आदमी दन दह अपन जेतै अपन नाता केना उता केना पुरै लए। एक तऽ काम नहि मिले हाला आ कामो जे कैली तऽ पैसा पचा लेलक अच्छा ठीक है हम ओकरा मिले है तऽ ओकरा समझा देबै आ नहि तऽ साथे चलिहे हाँ बुझि तऽ गेलही? तोरो हम ले देबा आ हमर पैसा कनि दिला दिअ बच्चा समझ के हमर पैसा नहि दे है जाइ छी हम 10 गो लोग के कहे लेल अच्छा, ठीक ठीक है। है जाइ छी कह कहै लए घरवलाके बारेमे कहबै तहन तऽ नहिए पतिएतै तब तऽ झगड़े करतै सब कहाँ छै कनिया अच्छा दीदी हँ बैठ घरेमे रहै छियै कतऽ जाइए हम बौआ छी छियै से ने कहथिन बौआ हमरा लए काम कतऽ काज जेबै से कहू पहिले काम काज एक से रहैए हमरा घरमे फुर्सत होइ छै जे ककरो लग एक रत्ती जाइए बैठै लए उठै लए आब दिन समय पहिलुका थोड़ी रहि गेलै दीदी जे ककरो लग लोक बैठ कऽ कोनो खिस्सा पिहानी करतै तुरते सैया रही बेटबा रही लोक करऽ लगै छै ओ तऽ लोक करबे करै छै तैयो तऽ मनुखे लगमे मनुख रहै छै कि नहि तऽ मन कनि से भूलि तऽ जाइ रहै छै छै आब कखन आँय? फुर्सत भेल तब हिनकरे लग एक रत्ती चलि गेलियै सेहो कहाँ जाइ छी कए दिनसँ नहि एलहुँ हन आशा पेरी ताकि कऽ इंतजार कऽ कऽ तखन एलहुँ हन हमर ससुर तुरते देखनी छथिन केना करऽ लागै छै हल्ला गुल्ला करऽ लागै छै कहै छै आङ्गन बोली भऽ गेलै ई भऽ गेलै ओ भऽ गेलै केनहु से तऽ आबै छेबे छथिन ने तऽ करै। देखै छथिन घरमे तऽ शान्त रहै छथिन आ जखनी नहि देखै छथिन तऽ बस लाठी भाँजऽ लगै छै देखियौ ओ तऽ ताहि लए गार्जियन नहि के जाइ की छी कहै छै बजै के एगो अधिकार होइ छै तऽ बजै छै बुझलियै सुन एगो बात कहै लए एलहुँ हन बुझलियै कहब तऽ अहाँ तऽ बड्ड गुस्सा जेबै बुझलियै जा, बहुत पितायब कहथिन ने अहाँ। कथी लए पितेबै हम हम ई कहै छी जे कालू बौआके ओ ललिया नहि है मसुमतिया ओकरासँ चक्कर चलै छै पता यऽ अहाँके ये दीदी हमरा तऽ सब चीज पता छै ई चीज पता यऽ अहाँके हमरा किया नहि पता रहत ये कनिया हो भगवान हो भगवान एगो बात कहू हमर घरवाला छै आ एगो घरवाली घर सम्हारैत सम्हारैत ओकरा साथ साथ अपना पति पर नजर रखै छै हँ रखै ओकर छै चालि चलावा जे बदलल जाइ छै तऽ लोक नहि शक करै छै तऽ शक नहि करै छै हँ ओकरा पीछा कैली पता लगैली तऽ सुनली कि जे ई दिन छै ई दुनिया छै दीदी की कहूँ ओकरा खातिर जे हमरा मारि लगैया घरमे मुनसा तऽ चारि आना हमरा फुटली नजर नहि देखऽ चाहै छै अच्छा सेहो सब भऽ रहल चारि छै आना। बुढ़बा हमर अलगी आ हम अलगी लाख कोशिश तऽ करै बुढ़बा हुनकर पक्ष लै छै कि अहाँके पक्ष लै छै पक्षमे छथिन देखियौ अहाँके केकरो पक्ष लै बेटा छै बुढ़ा हँ, रास्ता बेटा चलतै छै तऽ केना सही बात करतै छै हँ लेकिन ई केकरो वैल्यूए नहि दै छै हूँ कतऽ जाइए की करियै एकरा नहि करियै समझे नहि आबै छै मोन तऽ कखनो होइए कि जे हम अपना भाय बापके फोन करै छी हँ आ सब खिस्सा कहै छै तेहन छै हमर भाय रार जैते तऽ बान्हि कऽ लटका कऽ मारतै अहाँ भाय पर कैला जायब बुझलियै अहाँ अपना ससुरके कहियौन ई चीज समाजमे छेड़थिन बुझलियै आ पूरा गाँवके कहथिन जे देखू बौआ हमरा कहलमे बेटा नहि छौ आ ई मसोमतिया आ दुनूके आनि कऽ एकरो जे देखियौ कोनो चीज कर्मेके फल आदमीके मिलै छै एहि जनम जे के ओहि जनम केलकै से एहि जनम पबै छै एहि जनम जे करतै से ओहि जनम अहू जनममे तऽ कमसँ कम नीक बनेतै जे भगवान कतहु एकरा स्थायी देथिन आँय सब चीजके दुःख आदमीके बर्दाश्त होइ छै लेकिन पतिके दुःख लोकके नहि बर्दाश्त होइ छै लेकिन कनिया बुझलियै देखियौ दीदी आइ हम नहि जाइ छी किछु कहै लए आइ ललियाके जे हम जाकऽ किछु कहबै तऽ ओहिसँ तऽ पहिले हम अपनाके ने सैतबै तऽ ई तऽ छेबे करै सब बुझै छै लेकिन ओकरो ने लोक कहतै जे ई अहाँ ठीक काम करै छी ओकरा तऽ आँय? कहले जैतै लेकिन हमरा कहैके मतलब आइ हमरा अंगना अहाँ नहि आबै लए चाहबै तऽ हम जबरदस्ती अहाँके उठा लेब से तऽ आ नहि जबरदस्ती उठा लेब, उठेबै तकर दुनूके फेर रास्ता मोनसँ छै कि होइ नहि छै, दुनूके ओहे बात मोनसँ होइ तऽ छै। हम मौगी के हँ। कहै से पहिले हम अपना मर्दावा के किया नहि सैतबै ई बात तकर तऽ बाद हम हेबे मौगी के करतै। देखबै बदमाशी तब ने मौगी के सैतबै हँ। हमर अपन कब्जा मे छेबे नहि करे हम जइयै ओकरा लाठी भजै लए कब्जा में लै के कोशिश करू कनिया नहीं तऽ घर अहाँके बिगड़ि गेल यऽ बुझलियै कखन बिगड़ल तऽ बढ़िआँ कतौ से भागे पड़ा जायत तऽ की लऽ कऽ रहबै अहाँ जायब दोसर बियाह करै लए नहीं से दीदी कहू ने ओना पहिले। नहीं मर्दाबा हमर आँय? सुधरतै ओना नहीं सुधरतै एहि लए लास्ट में हम अहाँके देखै छियै देखै छियै नहि तऽ हम चालि आत्महत्या चलऽ कऽ लेबै। पड़त बुझलियै जे चालि चलऽ पड़त एहि लए एहि लए अहाँ शोकनी मामा के भेज लिअ बुझलियै आ तखन ओ काम करब तकर बाद हैत एना नहि होयवला है एगो चीज कहू अहाँ सब ओ बड़ सुन्दर देखैमे छै हैं कि अहाँ सब अहाँके कथी है ओकरा की नहि छै हैं हमरा कहै के मतलब सुंदर आ खराब तऽ संसार छै वएह लेकिन ना। समझै वाला हमर अपन न होय के चाही केहनो लोक के अथी रहै छै ने पत्नी रहै छै ने तऽ पत्नी पत्नी होइ छै बाहर लोक कतबो मुँह मारि अबै छै तैयो लोक के घरे मे आबि कऽ शान्त मिलै छै कनि हमरा हमरा बुझाय आब कनि खेबै पीबै। अहाँके रूप पकड़ऽ पड़त, बिना रूप पकड़ने नहि होय वाला होय। तऽ की एला भेलै भौजी, कथी लए एलियै हन? कथी लए एबै बौआ, कनिया से मिलै लए खीर के एलियै बयान हन। दै लए एलखिन। बुझलियै? मखान की के बयान खीर- देने आयल तो हमरा हाँ। सब पता है। मखान बुझलियै के ने? खीर दीदी बनेलखिन ना तऽ कहलखिन के पियर गढ़ा जे दियो लेकिन तकरा के दऽ मखान के अबै छी। खीर तऽ दैये जेबै, लेकिन बौआ अहाँ बहुत गलत कऽ रहल छियै, बुझलियै? ओहो, एहन सुन्दर बुझि कनिया, गेलियै, प्रवचन दऽ तऽ देने होबै। समस्या तऽ अहाँ जाइ छियै प्यार प्रेम पर, प्रवचन दऽ नहि देने होबै, प्रवचन तऽ आब शुरुए भेलै। वएह ना। शुरुए भेलै मर्दाना, भौजी अहाँ है जाउ, ना? अहाँ जाउ, अहाँ से तऽ हम बाद में बात करब। जाउ जाउ। बुझलियै? लेकिन कनिया हिनका सीधा करू, आ हमहूँ सीधा सब अहाँके टेढ़ लगै सीधा छी, करब। टेढ़ लगै हँ, छी, लगिते छी, हैं? भोकचल जाइ छी एना दिन सँ भोकचल दिन, जाइ छी। बुझलियै ना? तऽ अपना पर किया ध्यान नहि दै छै, कहलकै दोसरा पर हन। आइये। कथी देतै? कथी कहै छलौ? अपना पर कथी देतै ध्यान? ओकर केहन चिकन सेच मुट्ठी में आ तोहर से कमाइ खराब। छै, आँय? कमाइ छै, रुपैया पैसा दै छै, देखै छियै ओकर ऐश हँ, गैस। हँ, तऽ आँय? करै दिही। तोरा नहीं 12 गो छौड़ी मौगी लगन मुँह मारने फिरै छै। एक चीज तू आइ सुनि ले, तू ओकरा लऽ कऽ रहबी या हमरा लऽ कऽ रहबी, तू आइ फैसला कर। के तऽ एते खराब किया बुझै छी तू हमरा? आँय? तू छीही खराब, तू छीही खराब। अगर तू ओकरे धऽ कऽ रहबी, तू ओकरा नहीं छोड़बी तऽ आइ हम तोरा सामने में फसरी लगा कऽ मरबू, है ना? आ ओतबी नहीं, पहिले 10 गो के जाइ छियौ बोला कऽ आनै लए, फांसी ठीक ना? लगा। हाँ, मरबौ आइ, आत्महत्या कऽ कऽ हम मरबौ। नहि। तू रह ओकरा लऽ कऽ, है ना? हम जी नहीं सकै छी। गई आ तू इएह देखी बात हमर देख काज। छ जे तू प्रेम देखी से हमर कह ना काज। तू हमरा। कथी प्रेम से कहियौ? आँय? एहन कुछ होते कथी प्रेम से? एहन कुछ नहीं होते। कथी तू नहि हमरा हेतै? जे प्रेम से बात करबी ना, जे कहीं जाइ छियै मिलै जुलै छियै, नहीं मिलबै, बुझलियै? अच्छा। और कोनो बात? प्रेम से नहीं कहै छियै तऽ कथी तोरा जहर मिला कऽ घोरि घोरि कऽ पीबै छियौ? ये हरदम तऽ माथे पर नाच करैत रहै माथे पर बुझलियै नाच ने? केना नहीं करबै? औरत ना दुनिया के हर दुख सहि सकै छै, लेकिन ओ अपना पति के धोखेबाजी नहि बर्दाश्त करै छै। तू दोसर मौगी के लऽ कऽ तोर ऊपर होइत रहै छै, हम घरमे तोरा लेल काहि काटैत रहै छी, तोरा एको बेर नहि देखाइ छौ। बहू के दुख नहि देखाइ छौ, बाहर के दुख देखाइ छौ। हम समझ गेलियै सब बात, एहन कुछ नहीं होते। चल के एहन कुछ नहीं हेतै। अगर नहीं तू सुधारली तऽ हम तोरा सामने में कहै छौ, मर के देखा देबौ तोरा। सुधर के तोरा समझा तऽ देलियै हन ओकरो, आब देखियौ समझै बाप, एहनो लीला भेल, काका। हँ, कह। हुनके खोजै छलियै। की? बुझलखिन? आ घरो गेल छलियै। की कहू? की कहियन, कनिया तऽ माने बहुत अथी बेबस भेल छनि, बुझलखिन ने? हमरा तऽ होइया जे ई नहि कालू बौआके सम्हारथिन तऽ ओ जहर माहुर खा लेतनि, कह फसरी लगा लेतनि, बुझलखिन? तेहन वला अखन दुनू सामना सामनियो भेलखिन हँ। आ कहलियै हन तब हमरा कहै छथिन, जाउ भौजी, अहाँसँ हम बादमे बात करब। अहाँ आयल छलहुँ चालि चलै लए फल्लाँ चिन्ना, आ दुनूमे लड़ाइ हुअ लगलै। आब कहत जे ई मसुमतियामे की राखल है, से कहत पहिले ललियामे। मिले जगह समझेबो आँय? केलियै, लेकिन बात नहीं माने है। बड़ा मुश्किल हम छियै पड़ल। कनिया तऽ बड़ा होशगर है हमर, बड़ा हाँ। समझदार है, ओहिमे कमी नहीं है, हमरा बेटे में कमी है। तऽ बेटामे कमी छनि तऽ ओहि कमीके जेना होइ छनि तेना सुधारत। घर हिनकर बिगड़ि गेल छनि। घर बिगड़ि गेलै कि आब कते बिगड़तै? बिगड़ि गेलै। घरमे जे कहै छै छेद हेबऽ, से छेद भऽ गेल छनि। ई औरत छेद कऽ देने छनि घरमे। एकरा कोइ नहि दुनियामे मिललै तऽ हिनकर बेटा मिललै। ओकरा बुझलखिन दोसर ना? नहि मिललै, हमरे घरमे लागि आँय? लगलै। हम आ तऽ एक चिंता से मरि गाँवमे रहल ई छी। कांड भऽ रहल छै। आइ हिनकर बेटा केलकन, काल्हि भने दोसर करतै, परसू तेसर करतै, चारिम करतै। ई गाँवमे बीमारी फैलतै कि नहि फैलतै? आ हमरा बुझा आँय? ओ पहिले से छिहत्तरी है, बुझलियै? आ फेर जे हमरा बेटा पर डर डालि देलकै। आ भगवानो बुझि आँय? गेलखिन आब जे देखियौ। छिहत्तरीये वाला घर वाला चलि गेलै, आब दोसर पर मुँह आब मारने दोसर फिरै मारने छै। घुरे आँय? आ से दोसर के कहऽ घर में पहिले। टेंशन दे है, आँय? आ हमारे घर में टेंशन देने है, डेली झगड़ा झांटी होए पुतोह आ बेटा में। आ एगो चलते एगो जान चलि जेतै, से ही नीक लगतै? केना नीक आँय? लगतै? आ चिंता में हरदम टहलैत रहै छी, मोने नहि लगै है कतहु। बेटा नहि सुधरल, पुतोह नीक मिलल तऽ बेटा जे है से बेकाम है, कमाइ खटाइ नहि है, हरदम ओहि मसोमतिया के पीछे पड़ल रहे। देखथुन काका। आँय? सुनू तऽ टेंशन नहि लौथ, बुझलखिन? बुझलियै? आ, की की कहू? कहै छै, 10 गोरा के जेहन हुन दोस महिम फल्लाँ चिन्ना छै, घर तक हुनाके सम्हारथिन से हँ, कहत पहिले, घर आँय? कहने सम्हारब। हँ, हुनके दोस महिम छै, मने जकरे बात मानथिन तकरे बातमे अथी हुनका ओहि आदमीके कहि कऽ आ बैठा कऽ आ दिमागमे हुनका घुसेतै, कहतै जे बौआ रौ, ई तऽ तू गलत काम, एहन सुन्दर कनिआँ छौ आ तखन तू ई दोसर सङ्गे कैला दीवाना भेल छै, किया ने प्यारके भूत तोरा सवार भेल छौ? से पहिले कह। अपना कनिया साथे जे करबे तऽ कोइ नहि हँसतौ, कोइ नहि आ हँसतै। ओकरा साथे जे करबे तऽ सब कहै छै जे कहै देखी छियै। कलुआ केहन छै, यात्रा केहन सुन्दर पहिले छलै, अखन केहन भऽ गेलै। ओकरा सब आँय? बात समझ रे, से नाक कान पहिले नहि कहू। कटा देखी तऽ आँय? मान सम्मान रख। हम वएह चौक ना। चौराहा पर बैसै छियै, दूगो आँय? लोग मिले है जुले है, हे तोहर बेटा तऽ नाना मसोमतिये से प्यार करे है, से कहत तऽ केना पहिले। होतै? हैं? आ कोइ मुड़ी हिनका नीचा करे पड़तै कि नहि करे हिनका पड़तै? सबके आँय? काकी कहिया अथी भऽ गेलनि आ कोइ ना उंगरी बतेतन? किया बतेतै? आ ककरो नजर उठा आँय? कऽ देखै छथिन? बेटी पुतोह दुनिया जहान जे जे रिश्तामे छै तकर से रिश्ता बुझै छथिन, से पहिले कहत। हँ। आ हिनके कहै छै बेटा जे मुनिके महात्मा कोखिसँ किदन पायदा लै छै, आँ कुम्हार आ कोखिसँ 75 रङ्गके आवाज लै छै, ई तऽ तकर पर कऽ देलकन। तऽ वएह बात है, बड़ा टेंशन में छी। आब की आँय? कहै छी बोलू, अहाँ सब गेले छलियै कहाँ तऽ देखने समझा गेल देलियै। छलियै, हमरा सामने में की कहै छै लड़म लड़ा केलखिन हँ, कनिया साथे करऽ अच्छा, जाइ छी लगलखिन हमहूँ, आब देखियौ हमरा की- तऽ होइया जे कनिया कुछ कऽ नहि लन, एहि दुआरे कनिया के जाकऽ हँ, वएह सम्हारत टेंशन पहिले। हमरा एना कऽ के कहै छी कि पहिनेसँ आके अहाँ एतऽ बैसल रहब। तैयो नहि मानैत रहै छै, कहियो उम्हर से कहियो उम्हर से। हे की कहली, भगवान। दौड़ैत आबे पड़लै हन। कतऽ रहि जाइ छी? जँ जानै छी कि हम अहाँके समय दै छी, ओहि समय पर आउ आ समय पर निकलि जाउ। तऽ जानै छियै सब बात, लेकिन हमरो बारेमे तऽ कनि जानैके कोशिश करियौ। अरे हमरा हम की परिवार जानै है, के बाप है, सब है, गांव समाज है, टेंशन बढ़ा अहाँ दे। मर्द छी तऽ अहाँके परिवार है, आँय? आ हम जे छियै विधवा औरत छियै, हमरा पर कते परिवारके आँख होतै से देखियौ। तऽ उएह ने, तऽ हम की चाहै छियै के केना कहू हम अहाँके? केना कहू? हमरा घरमे बुझियौ मरम कुटम फसरी लगबै पर उतरि गेल हन हमर कनिया, बुझलियै? ओकरा हम शपथ क्रिया दऽ के एलियै हन कि आब तोरा हम नहि छोड़बो, तोरे धऽ के रहबो, आ अहाँ से हम जे है ब्रेकअप करै लए चाहै छी। पागल तागल भए गेली? आब देखो, एहन हम मजाक बुझै नहि छी अहाँके करू, विश्वास एहन मजाक नहि करू, से हम पहिले जिए कहि मरे दै के छी। कसम खेने रहियै अपना एहन से। मजाक नहि करू। मजाक नहि करै छी, अहाँ हम सीरियस कहै छी, अहाँ देखू। भूलि जाउ, बुझलियै? एहन मजाक नहि करू। देखियौ, हमरा हमरा माथ पर ने हमरा घरवलाके साया छी, कहुना कहुना कऽ के तऽ हम अहाँ तक पहुँचली। प्यार मोहब्बतके एना किया लै छियै अरे अहाँ? कुछ मर्यादो में रहैके कोशिश करियौ, बुझलियै? आइ अहाँके मर्यादा बुझाइए, ताहि दिन नहि बुझायल कि एकटा विधवाके इज्जत से खेल रहल छी? इज्जत से जे खेल छलै ओ बुझियौ बचपना आँय? छलै हमर, आब एहन हम नहि कुछो, बचपना छी तऽ बुझलियै? अहाँ ने पछता कहै छी, पश्चाताप कऽ लेब, लेकिन हमरा हम की करबै? अहाँके हमर जे एगो इज्जत बात, चलि गेलै से। अगर हमरा प्यार करत हैब तऽ हमर घर तोड़ैके अहाँ कोशिश नहि करब। अहाँ तऽ हमर जिंदगी तबाह कऽ देली। अहाँके परिवार हम केतबो तोड़ि देब अभी तऽ अहाँके- हमरा पाप नहि चढ़तै, कियाकि अहाँ हमर जिंदगी तबाह कऽ देने छी। हम कुछ जिंदगी तबाह नहि केलियै, अभियो सम्हलैके बहुत टाइम छै, बुझलियै? आ हमरा मतलब परिवारके तोड़ैके कोशिश नहि करू, गाँव समाज हमर लेकिन बाबू याद इज्जत रखू, जे प्रतिष्ठा अहाँ वाला। कैली ने हमरा संगे, नीक नहि कैली, अहाँके फूट फूट के निकलत। एहन कुछ नहि एकटा होत, ऊपर मुसलमान वाला औरत देखे के है ना। संगे ने, एकटा मुसलमान औरत के जहाँ संगे जे अहाँ तक कैली भेलै ने, नीक नहि अहाँ- कैली। आ यहाँ के घर परिवार नजर अबैया, ताहि दिन में घर परिवार नहीं रहे, जाहि दिन में हमरा इज्जत से ओहि समय खेललियै, आँखि पर हमरा से पट्टी संबंध में रहे, रहल। आब हमर जे है कनिया आँखि से पट्टी खोलि देलक हन, बुझलियै? आब हमरा दिन दुनिया दिखाई दऽ रहल हन कि हम अपना घरवाली के साथे बहुत अत्याचार कऽ रहल छियै, गलत कऽ रहल छियै। एहन नहि करू। अहाँ बुझू, हमर बात बुझू, अहाँ आरामसँ अपन घर जाउ, जे भेलै भूलि जाउ। कोइ अगर कहतै तऽ कहबै एहन कोइ बाते नहि छलै, बहुत अभी समय छै, बुझलियै? लेकिन कोन? नीक नहि कऽ रहल छी। बात बुझियौ, नीक नहि कऽ रहल छी हम, बहुत अच्छा कऽ रहल छी। जब अहाँ एक दू महीना एक- इएह नीक करऽ के रहै, अच्छा करऽ के रहै तऽ पहिने केने रहिती, हमरो जिंदगी बचि गेल रहिती। हमरा की पता रहतै एकटा कि हमर एहन घर दिन उजड़ले दुनिया रहै आ जे बचल रहै इज्जत प्रतिष्ठा सेहो अहाँ नीलाम कऽ देली। कुछ अभी नहि गेलै हन, अभी बहुत कुछ बाकी है, बुझलियै? जाउ अहाँ। ठीक छै, जाउ। जाउ। हमरा जिंदगी और मौत के ने पहिने ओ करे रही कि हमरा जिंदगी और मौत अहीं के हाथ में, बुझली? कोनो एहन कदम नहि आब हम उठबै के जी अहाँ के प्रेम करबै से की? नहि हम नहि जी- आ जाउ, हाँ, अहाँ निकलू पहिले। हम चलि जेबै, कोई बात नहि छै। अहाँके जिंदगिए से नहि, हम ई दुनियो से जा सकै छी। जाउ।